मैया हे सुनियो हमर। चांदनी रिकॉर्डिंग स्टूडियो की, सरस्वती मैया की, चांदनी रिकॉर्डिंग स्टूडियो की। बस फाइनल कट चुका है, तो सबका कहीं कहीं खिला दियो ना आपने। पूजा चालू है, उद्घाटन होने का भी टाइम है, तो देख सकते हो पूजा अभी हो रहा है, आप लोग को तो दिखाई दिया है, देख सकते हो नीचे। बस उद्घाटन होगा और बहुत सारे सिंगर आए हैं, उससे मिलवाएंगे। आरती हो रहा है तो देख सकते हो, उसके बाद सीधा उद्घाटन होने वाला है। बस आरती होने के बाद सीधा उद्घाटन, उसके बाद मिलते हैं सीधा। माहौल बोले तो बहुत ही अच्छा हो चुका है, देख सकते हो धूप। आज का क्लाइमेट बोले तो बहुत ही अच्छा क्लाइमेट है। तो guys finally Chandni recording studio का उद्घाटन होने जा रहा है, तो देख सकते हो यहाँ पे रिबन कटेगा, ये स्टार्टिंग है, फिर उधर उधर ही है, तो फिर ये अभी इधर काट के उधर जाएंगे। तो Chandni recording studio finally open हो चुका है। तमोरिया हमारी जतेक व्यक्ति छथि, हमर सिंगर जय किशन जी, सिंगर संजीव सवरिया जी, चाहे दुलार बसमिया जी, सब हमर अनुज छथि और एहि अनुज सबके आशीर्वाद दै के लेल हम आयल छी। रखवारी से चलि कऽ, रखवारी से चलि कऽ हम एलहुँ हेँ। जयशंकर बौआ, हिनका बहुत आशीर्वाद छनि और तमाम निजाम भाई छथि, कतऽ छथि यौ? सब तमाम म्यूजिक डायरेक्टर छथि, राहुल यादव जी सिंगर छथि, कैमरामैन धर्मेंद्र यादव छथि, सहयोग सिंगर देखै छियै जे एकदम संजय शर्मा जी, मुकेश राज जी, प्रोपराइटर हरिओम बिहारी जी आ म्यूजिक डायरेक्टर छथि निजाम बाबू भैया सामने छथि। एकरा हिनका सबके नाम पर जोरदार ताली दियौ। हम एतऽ सँ कृष्ण भगवान के हम बहुत बड़ा भक्त छी, हम कहि कऽ जा रहल छी जे कोनो धर्म होय, कोनो जाति होय, कोनो पाति होय, भगवान ईश्वर एक छै और ईश्वर के आराधना के भेलैया सबटा काज। पंडित जी एलखिन, प्रणाम करै छियनि और बौआ सबके खूब आशीर्वाद है, बौआ सब खूब तरक्की करे। गाम के गाम के समाज के नाम के आगू बढ़ा, ताहि पर मुकाबला कऽ कऽ आगू बढ़ि कऽ नीक से नीक काज कऽ कऽ बौआ सबके आशीर्वाद दऽ रहल छी हम। आ जय मिथिला के उद्घोषित करऽ के जतेक कहै छै भैया, एक से एक मैथिली गीत के आगू बढ़ा कऽ, मैथिली रंगमंच के आगू बढ़ा कऽ, जय मिथिला के आगू बढ़ा कऽ और एकदम से आगू निकल जेबाक। जय श्री कृष्ण। एक बेर प्रभास भाई जी के लिए ताली सब बजा लियो, जोर से जोर से। अब उद्घाटन क्या, तो गाइस देख सकते हो फाइनली हो चुका है, इतना बता चुका है, तो अभी उद्घाटन करने वाला है, काटने वाला है। आप सबके आशीर्वाद। चांदनी रिकॉर्डिंग स्टूडियो की। अहाँ सबके एक से एक कैसेट आबै, तमाम गीत के तालियां। और एक बेर एक बेर एक बेर चांदनी रिकॉर्डिंग की जय, चांदनी रिकॉर्डिंग की जय। आ सबसँ पहिले सरस्वती मैया की, सरस्वती मैया की, नवयुवक समाज की। बाबा हो बाबा, धीरे धीरे ताली बजाओ ना। कपार में और एकटा भजन कहियो बाबू। हे अपने मनोरथ बाबा, कोनो सेहन्ता मेलौ कोन लागल अभियंता, तेना ओझरायल प्राण बाबा अहि माया जाल में। बाबा हो बाबा की लिखला कपार में, बाबा हो बाबा की लिखला कपार में। साहब कतेक दुख हम संसार में, बाबा हो बाबा। ताली दियो अहाँ सब। शक्ति रूपेण संस्थिता। जियो। नमस्तस्य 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 नमो नमः। सबसे पहले ई मिथिला के धरती माँ जानकी के नाम से प्रसिद्ध है। जय हो। तो सबसे पहले माँ जानकी के नाम से जयकार बोलिए जनक नंदिनी जानकी जी। विष्णु बिहारी जी के चैनल के सब भाई जतेक हमर फेसबुक पर 5-7 हजार आदमी छी, जते भी मिथिला के आदमी छी, जते मिथिला मैथिल के आदमी छी और जे बाहर रहै छी, दिल्ली में रहै छी, एनसीआर में रहै छी, कतौ रहै छी, अहाँ सब सब्सक्राइब कऽ कऽ आइ बौआ के आशीर्वादी के दऽ कऽ आगू निकलि कऽ आ जोरदार ताली दऽ दियौ विष्णु जी के। तो गाइस, फाइनली अभी स्टूडियो का उद्घाटन हो रहा है, तो देख सकते हो यहाँ पे काटने वाला है। हाँ, काट सकते हैं। कोनो मंत्र पड़ता है, बहुत अच्छा ना। सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये। कोना रहबै हे मैया हे, सुनियो हमर विपतिया। जय जय। माँ, ताली हम दो मीठी मीठी। कोना रहबै हे, हे कोना रहबै हे मैया। तो गाइस, फाइनली उद्घाटन होने के बाद अभी छत के ऊपर आ चुके, रेस्ट ले रहा है सब और यहाँ पे केक कटने वाला है। यहाँ पर देख सकते हो बहुत सिंगर आए हैं। ये जो भी आप लोग देख रहे हो, सब सिंगर, कलाकार, यूट्यूब का मालिक, स्टूडियो का मालिक, सब यहाँ पे यही है। देख सकते हो इतने जने आए। गाइस, मेरे को ही अच्छा लग रहा है, प्राउड मोमेंट, मेरे को ही प्राउड फील हो रहा है कि मेरे को बुलाया और इन लोग को साथ में बोले स्टूडियो का उद्घाटन का लेने के लिए। सब यहाँ पे जो भी आप इतने देख रहे हो ना, ये सब सिंगर ही है। कोई यूट्यूब का मालिक है, कोई राइटर है, कोई डायरेक्टर है, सब यहाँ पे। तो एक एक करके तो बताना मुश्किल है। जो आप लोग का अच्छा, जो आप अपने मानते हो कि ये मेरा फेवरेट है, तो कमेंट में बताइए कि इनका इंटरव्यू लेने के लिए, तो मैं जाके उनके पास इंटरव्यू लूँगा उनका। तो अभी केक कटिंग कटेंगे तो उसका वीडियो लेने वाला हूँ। एंजॉय। तो देख सकते हो गाइस, फाइनली केक आ चुका है, बस अभी कटने वाला है। तो मैं इस साइड आ जा इस साइड आ जाइए। आ जाऊंगा तो आप लोग को अच्छा व्यू आएगा, तो फिर बाद में देख सकते हो। इस साइड आ जाओ सब। देख सकते हो यही रहा केक, चांदनी रिकॉर्डिंग स्टूडियो। गाइस, देख सकते हो अभी ये लास्ट मोमेंट है केक कटने का। सरस्वती माता के चांदनी रिकॉर्डिंग की, चांदनी रिकॉर्डिंग स्टूडियो की, सरस्वती मैया की, चांदनी रिकॉर्डिंग स्टूडियो की। बस फाइनल कट चुका है, तो सबका कनी कनी खिला दियो ना अपने। पहले भाई जी का खिलाओ। नहीं ना, पहले भाई। अपने पापा के ताली दियो। सब सब पहले इनका और गोभी। बस मुंह पर साटू ना। वहाँ पे वीडियोग्राफी हो रहा है, अभी बंद कर। दादाजी का केक खिया रहल छै। बस करियो, बस करियो, बस करियो, बस करियो। बाबा के हम ना जाम बाबू के जाम ना जाम। Music director, music director. Music director खा रहल छै। देखियौ ने, ओ तऽ भूखा आबि गेल यऽ, भकेस लेलक। और किशन भैया के ये रहल। अहाँ खाओ, ज्यादा खाओ, बहुत पतला भऽ गेल छियै। ठीक छै ना? हाँ। भैया, आप अहाँ कैमरा दऽ दियौ ककरो, आउ आउ। हमरा कनिया खिला देबै, नहियो खिलेबै तऽ चले वाला छै। बस आब दिअ। कनिया लऽ लै छी बस। भैया के प्यार दुलार अहिना दैत रहबै चुस्की में। विष्णु भैया, विष्णु भैया जे कि हमार लाइव लऽ रहल छै। बस बहुत ज्यादा लोग आए, मेरे को अच्छा लग रहा है, देख सकते हो। कैलाश। हाय। डायरेक्टर चांदनी रिकॉर्डिंग का। इनका इंटरव्यू लेंगे। Guys cameraman Chandni recording studio का। चलिए तो गाइस आप लोग को कंफ्यूजन होंगे कि चांदनी कौन है, तो देख सकते हो अभी अपने पास चांदनी भी आ चुके हैं। इनके नाम से स्टूडियो खुला है, चांदनी रिकॉर्डिंग स्टूडियो। देखिए हाँ अपन नाम कह दियो तो पहले केक खा लिया, नाम बता दियो कुछ। कोई बात नहीं, अखन केक छै मुँह में, बाद में बता देते कोई आइब का। और विष्णु भैया बात भैया। हाँ। और जे कि आइ चांदनी रिकॉर्डिंग स्टूडियो का उद्घाटन या और हम सब उपस्थित छी, सब गोटे तऽ अहाँ सबके प्रणाम करै छी, प्यार दुलार दियौ चांदनी रिकॉर्डिंग का जे बढ़े वो आगू। तो गाइस मैं ये हंसी या खुशी बता दूंगा, इन लोगों का नाश्ता मिलने के बाद खुशी हो गया। देख सकते हो बहुत ज़्यादा खुशी है, क्योंकि सबको होता है भाई नाश्ता मिलने के बाद सबको खुशी है। हम लोग भी बच्चे हैं, खुश होते हैं कि नाश्ता मिला मेरे को, क्या सही बोल रहा हूँ ना। तो सबको नाश्ता मिल चुका है, बहुत मेहनत किया भैया, हरिओम भैया बहुत मेहनत किया है। हाँ, तो अभी नाश्ता करने के बाद आप लोग के साथ मिलते हैं, तब तक के लिए।